नमामि मिथिला। अपने देख रहल छी यूट्यूब पर मिथिला टीवी। सम्प्रति चुनाव परिचर्चा 2020 चल रहल अछि, जाहि में आजुक अतिथि छथि श्रीयुत देवेंद्र नारायण बुराड़ी, नई दिल्ली सँ। परिचर्चा में क्यों पुरुष व महिला भाग ल सकै छी। अपने अपन नाम, मोबाइल नंबर, स्थान फोन सँ कॉल सेंटर पर लिखा देल जाओ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। आब ने बाजब तब बाजब कहिया, आब ने बाजब तब बाजब कहिया, उड़ी गेल सुगना, ने रहल गिरहस्थ ने रहल आब बहिया, ने रहल गिरहस्थ ने रहल आब बहिया। आउ पहुँच गेलहुँ बुराड़ी। श्रीमान, आइ Mithila TV YouTube news channel द्वारा आयोजित समसामयिक विषय पर लाइव चर्चा में स्वागत अछि अपने के। सर्वप्रथम अपने अपन एक छोट परिचय मिथिला टीवी के दर्शक के दिल जाओ, जाहिमे कि अपने अपन नाम और अपन गाम के नाम अनिवार्य रूप से कहबै। जी, आज से पहले हम पब्लिक स्कूल के प्रिंसिपल रही जी, सीनियर सेकेंडरी के प्रिंसिपल रही और मैगजीन सबके एडिटर रहलहुँ 2-3 टा। हाँ, एकटा सहयोगी हमर मित्र छै और सब चला, तो हमरा ओहि सबसँ हटऽ पड़ल। आग्रह हुनका सभक अपनो रहै छनि, लेकिन हमरा टाइम नहि बचैए। 3 लाख लोग जुड़ल छथिन, हमरा सबसँ बहुत ज़्यादा राखऽ पड़ै छै। किछु हजार एहन छथिन जिनकासँ डेली ट्रांजेक्शन छै। हम डेली एगो दूगो लेख लिखै छियै और ओकरा फ्लैश करै छियै, तऽ हमरा टाइम नहि बचैए, ताहि दुआरे हम सबके छोड़ि देलियै और सिर्फ हम क्रांतिकारी बनि गेलहुँ, एकटा बागी जो सिस्टमके विरुद्ध, ई जे शासन तंत्र छै एखन, ओहिके खिलाफ हमर से अभियान छै। हमरा बिल्कुल नहि सोहायल कोनो चीज। आइ एकटा हम कमर्शियल ब्रेक लेल रुकि रहल छी। जी, अपने के पुनः एक बेर स्वागत अछि। श्रीमान, आब एकटा सवाल उठै छै जे आइ विश्व के सबसँ पैघ प्रजातांत्रिक देश भारत, जकर कि आज़ादी के 65 साल बाद ममस्पर्शी मुद्दा और एक धुआंधार घोषणा के आधार पर एक व्यक्तिवाद यानी नरेंद्र मोदी के एक ऐतिहासिक जीत लगातार 2 बेर भेल। आइ मोदी जी के कार्यकाल के 6 वर्ष के बाद अपने कतेक संतुष्ट छी आ किएक? हमरा लोकनिके बहुत खुशी भेल छल, बुझायल छल बहुत ठीक समय पर बहुत सही नेतृत्व भेटलैए देशके। तऽ हमसब परिवारवादके छोड़िके ततेक कांग्रेसके प्रति हल्ला केलकै, परिवारवाद परिवारवाद वंशवाद, जे ओकरासँ सर्किट भऽ के लोक एहिमे आयल। परिवारवादो नहि रहल, व्यक्तिवाद भऽ गेलैए ने। परिवारमे तैयो 2-4 गो सदस्य होइ छै जी, और ई तऽ एहन डिक्टेटर छै जे ककरो किछु सुनते नहि छै। सब दिन बेढंग मंत्रिमंडल बनेलकै और गलत सलत निर्णय, गलत सलत काज। लोग जे छै से तंग छै, परेशान छै सब तरहे, चाहे वो नोटबंदी से लऽ के GST जतेक भी कोनो निर्णय भेलैए सबटा गलत भेलै हँ। और पब्लिक स्टंटके लेल सबटा काज करै छथि, जे बजै छथिन तकर उल्टा करै छथिन हर चीज। और बिहारमे तऽ किछु नहिए केलखिन, ओहिठमा तो अच्छा नीतीश बाबूके भरोसे छथि, जिम्मा छै। नीतीश बाबूके स्थिति ई छै जे परसुए तरसुए देखिए गोपालगंजमे जे 8 बरखके बनल पुल छलै, पुल 8 बरखमे तैयार भेलैए 2,62 करोड़ रुपैआ, 264 करोड़। हाँ, से खसि पड़लै। भ्रष्टाचार छै, अफसरशाही छै। गाम गेल रही तऽ ब्लॉक क्लॉकके किछु काज छल हँ, कागज पत्तरके जमीन जायदादके, से एको दिन कहियो केओ भेटै नहि छलै कर्मचारी। आ बड़ा लापरवाही। ताहि दुआरे असन्तुष्ट छी, क्षुब्ध छी। ईसब तऽ विकल्प बिहारमे विकल्प नहि छै, न देशमे छै विकल्प, न बिहारमे छै विकल्प। जरूरत छै समाजके तेसर विकल्पके जे ठोस रूपमे लोकके आशा भरोसा परमे सही उतरे, तेहन ताकै छै लोक, जे नहि भऽ रहलै हँ। आब हमरे लिअ, हम सैद्धान्तिक रूपसँ बहुत किछु तैयार कऽ देने छी, कागजपर सभटा लिख देने छियै, लेकिन हमरा पास ओ स्ट्रेंथ नहि अछि, ओ तऽ संसाधन नहि अछि जे हम ओहि पाछाँ की करबै। न हम ओतेक नामी गिरामी लोक छी, तऽ ई जनसहयोगेसँ हेतै जे हेतै से। अहाँके चैनलके माध्यमसँ हमरा उम्मीद अछि जे मिथिलाञ्चलके लोक जरूर स्वच्छता एहि विषयमे मदद करथिन, उठेथिन। आओर ई एहन आन्दोलन छै, एहन क्रान्ति छै, वैचारिक क्रान्ति, जाहिमे जाहिके फार्मूलामे कोनो भागसँ, कोनो समुदायसँ, कोनो धर्मसँ विरोध नहि हेतै, विरोध नहि कऽ सकैए। आओर सिर्फ ई देशे भरिके नहि हेतै, ई जहन अपना देशमे सफल भऽ जेतै तऽ विश्व एकर अनुकरण करतै। आओर विश्वगुरु मार्ग जे हम नाम राखने छियै संगठनके, से बहुत चिन्तन मनन कऽ के राखने छियै, सोचिके राखने छियै। ई पक्का छै एकदम, विश्वगुरु एहि रास्तासँ बनतै, आओर कोनो उपाय नहि छै। आओर सब भ्रमित करैवला छै, ठकै छै खाली, देखते रहै छियै। जी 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 सर, जी सर, आब एकटा अपनेके पोस्ट हमरा भेटल जतऽ अपने लिखने छियै, कोट इन्वर्टेड कॉमा, हम याचना में नहीं अपितु छीन लेबा में विश्वास रखैत छी, करैत छी। जी सर, हम छीनैएमे विश्वास करै छी। याचना करैत करैत तऽ देखिए लेलियै, चाहे मिथिलाञ्चलके लोक होय कि बिहारके लोक होय कि पूरा देशक लोक होय, एक एक माँगके प्रति जे छै से कतेक लाठी गोली झेलैत हँ, कतेक जेलमे गेला हँ, मुकदमा झेलला हँ, ओहि सबसँ किछु होइवला नहि छै। हमरा बुझलासँ एकदम सही बात छै। छीनैके छीनैके रास्ता छै कि नहि, जाहि तरीकासँ ओ सब जाइ छै, ओहिठाम पहुँचै छै, से तरीका तऽ हमहूँ अहाँ अपना सकै छी कि नहि? तऽ किए नहि ओकर उपयोग करी? आओर सब चीज खराब छै एहिमे, लेकिन एकटा छै ने फंडामेंटल राइट जे देने बा, मौलिक अधिकार, अभिव्यक्तिके स्वतंत्रताके अधिकार छै, जकर सब दुरुपयोग कए के देशद्रोही सब बहुत ज्यादे खुराफात करै छै। हमसब ओकरा विरुद्ध पॉजिटिव वेमे किए नहि चली, एकरा लऽ के आओर एकर उपयोग करी आओर सफलता प्राप्त करी। एकटा चीज हमरा छुटि गेल कहने, जे अपने कहने रहियै दुनिआँके सबसँ बड़का लोकतंत्र, एहिपर हमरा घोर आपत्ति अछि। आपत्ति एहि दुआरे अछि जे लोकतंत्र छियै कहाँ, ई तऽ लूटतंत्र छियै। जे इलेक्शन होइ छै से कोन कोन धरपनिआसँ होइ छै, कोन कोन हथकंडा अपनायल जाइ छै, से सब समाजके सामनेमे छै। हर बेर ठकायल छै आओर मत प्रतिशत बहुत कम छै। जातिवाद, सम्प्रदायवाद, क्षेत्रवाद आदिसँ प्रभावित भऽ कऽ किछु परसेंट मतदान होइ छै आओर भाड़ापर लोकके आनल जाइ छै, आ तकर बाद 5 बरस किछु सुनल नहि जाइ छै। तऽ ई कोना भेलै? लोकतंत्र तऽ कोनो दृष्टिकोणसँ से साबित नहि होइ छै, लूटतंत्र साबित होइ छै। मनमाना जखन तखन वेतन, अपन सैलरी भत्ता वगैरह बढ़ा लै छै, सब तरहक फैसिलिटी कऽ लै छै। अपना जे नेता सब, ताहिमे सब पार्टी एके रहता, सब मिल जेता, केओ मना नहि करता। हाँ, लेकिन पब्लिकके लेल की छै? लोकतंत्र लोकतंत्र छै हमेशा जे छै से परेशान छै हर चीजमे। एकटा कोर्टमे गेल, एगो मुकदमामे जे फँसि जाइए कनि एक बेर, तऽ ओकरा जीवन भरि निकलनाइ मुश्किल भऽ जाइ छै। बिल्कुल। कोनो दफ्तरमे जाउ काज करबै लेल, बिना रिश्वतके काज नहि हैत। आओर विधायिकामे देखते छियै जे विधानसभा हुए कि लोकसभा हुए, कुर्सी फेकम फेका, गाड़ा गाड़ी, मार आ पीटी, कोनो चीज बाँकी नहि छै। जूतम पैजार सब चीज भेलै हँ, होइत रहै छै। एकरा केना लोकतंत्र कहल जा सकै छै? एहन घिनौन चीज आ से निर्लज जकाँ सबटा करैए जाउ। आ विधायक बिकैए, सांसद बिकैए, मंत्री बिकैए, सब बिकैए, आ सब सबटा सब देख रहल छै समाज, आओर तकर बावजूद जे छै से ओकरा पाछाँ चलै छै। तऽ ई कतेक भारी चिन्ताके बात छै। देश गुलाम किया भेल रहै से हम बहुत दिन सोचलियै, एहन देश भारत से बारम्बार गुलाम किया भेल। आब समझमे आयल हँ, लोकक मानसिकता जे छै से बदलैके जरूरी छै, बहुत गड़बड़ छै। स्वाभिमान जगाबऽ पड़तै, अपना आपके बुझऽ पड़तै, अपना अधिकारके उपयोग करऽ पड़तै, आओर एकटा ठोस सिद्धान्त, विचारधारा आओर नीतिके लऽ के आगू बढ़ऽ पड़तै। जे हम तैयार केने छी ओहिपर विचार विमर्श हेबाक चाही। ई नहि कहै छी हमर मोनोपोली वएह टा रहै, अगर ओहिमे कोनो तरहक दोष छै, दुर्गुण छै, तऽ आपसमे बैठक कऽ के विचार विमर्श हुए, संशोधन हुए, सुधार भऽ जाय आओर जे ठीक बुझला जाय से निर्णय हुए आओर ओहिपर चलल जाय। सर एकटा अंतिम सवाल के तौर पर आब हमरा एकटा सवाल है जे सर अपने प्रजातंत्र के जे सिद्धांत छै ओहि सिद्धांत के भारत के परिप्रेक्ष्य में जे अपने कोर्ट के लिए जे अपने पर वक्तव्य दिलिए जे भारत में लूट तंत्र छै, भारत के संग संग जे भारत में जे राजनीतिक दल छै तहू पर अपने अपन विचार रखलिए। भारत के राजनीतिक दल से विधायिका से अपने संतुष्ट नहीं छियै, कार्यपालिका से संतुष्ट नहीं छियै, न्यायपालिका से संतुष्ट नहीं छियै। तो सर अगर ई पूरा तंत्र के बदलऽ के यदि बात हेतै तऽ पूरा तंत्र के बदलऽ के लेल संविधान में जे लिखल चीज छै ओकरा संशोधन करऽ के आवश्यकता जँ पड़ै छै तऽ ओहिठामन पार्लियामेंट में 2/3 बहुमत चाही, दुनू सदन में चाही। एतेक लंबा सफर तय करऽ के लेल आइ के डेट में कोन राजनीतिक पार्टी है? संविधान के संशोधन के जे सवाल छै से देखै छियै सैकड़ों केलकै जाकमे संशोधन करैत करैत चिप्पी लगबैत लगबैत ओकरा जर्जर कए देलकै संविधानके, कोनो दशा बाँकी नहि छै। आब ओहिमे जहन एतेक खराब छै हमरा ऐसे कहैके यऽ तऽ ओकरा एकेठाम उठा कऽ फेक किया नहि देल जाय? जहन एतेक दुर्गुण आ दोषसँ भरपूर छै जे हर बात कतबो संशोधन केलकै हँ तऽ मूल जतेक मौलिक समस्या छै, जटिल समस्या छै, से तऽ ओनाही ओनाही यऽ। तऽ तखन फेर ओहि व्यवस्था के परिवर्तन से की तात्पर्य अपने के केना करबै एकरा? प्रजातांत्रिक पद्धति जे छै, प्रजातांत्रिक पद्धति प्रणाली के जे व्यवस्था छै ओ एकटा भारत में संविधान में लिखल छै, तऽ की भारत के संविधान बदलल जेतै? एकरा केना अपने अपने जे लिख कऽ रखने छियै, ड्राफ्ट केने छियै, जे लोकसँ अपील कऽ रहल छियनि कि जे अहाँ एहिपर बैसू, एहिपर विचार करू, हमरा एकटा सुझाव दिअ, एहिमे संशोधन करू, तऽ अपने लगमे की छै? प्रजा शासन के दूटा प्रक्रिया रहलै, राजतंत्र, प्रजातंत्र। प्रजातंत्र के दूटा पार्ट भेलै, ओहि दूटा पार्टमे सँ दुनू पार्टके मिला कऽ भारतमे एकात्मक संघात्मक के मिला कऽ भारतमे जे शासन छै ओ अर्ध संघात्मक छै। तऽ आब अपने की चाहि रहल छियै? भारतमे की शासन, कोन शासनके व्यवस्थाके चाहि रहल छियै अपने? हमर फार्मूला अछि गुणतंत्रीय, गुणतांत्रिक फार्मूलासँ चलल जाय। जे राजतंत्रमे किछु बढ़िआँ बात रहै से अपनायल जाय। हाँ, और अतीतसँ सबक लऽ कऽ भविष्यके ध्यानमे राखिकऽ वर्तमानमे एहन नींव राखल जेतै जे सब तरहे आनन्दमय हेतै, सब सुखी हेता, समाज एकदम संतुष्ट हेता और 100% जनताके प्रतिनिधित्व ओहिमे हेतै। हाँ, तऽ एहिमे ई राजनीतिक दल बिना बनेने भऽ सम्भव छै? कीचड़के निकालैमे उतरऽ पड़ै छै, तैँ भऽ सकैए विवश भऽ जाय जे उतरऽ पड़य, लेकिन हमर लक्ष्य ओ नहि यऽ। हम न राजनीतिक दलमे रहब, न सरकारमे रहब, न किछो करब। हम दोसर तरहक चीज बनेने छियै जाहिमे चुनावके कतहु जरूरते नहि रहतै। चुनावे लऽ कऽ तऽ सबटा समस्या छै। तुष्टिकरण हुए आ कि शराब बाँटनाइ हुए, नोट बाँटनाइ हुए, हर तरहक बात, समाजमे विभेद केनाइ हुए, सबटाके वजह छै वएह चुनाव। और इलेक्शन तऽ बिल्कुल ढकोसला छियै, एक रत्ती नहि छै पास करैवला। तऽ ताहि दुआरे दोसर फार्मूलासँ जाहिमे ई नहि रहतै, मतलब चुनाव नहि रहतै और निचला स्तर पर रहतै, बुझलियै? पंचायत स्तरमे से हम महत्व दै छियै, पंचायतके महत्व दै छियै। हाँ, और ऊपर से ईसब जते यऽ राज्यसभा जे छै ओकर तऽ कोनो प्रयोजन नहि हमरा बुझाइए, खर्चा बहुत ज्यादे छै। विधान परिषद छै ओकर कोनो प्रयोजन नहि छै, जनतासँ कहियो भेंटो तक नहि होइ छै ककरो। ओकरा सबके राखबाक हमरा की जरूरी है? बहुत खर्चा होइ छै, जनताके जनता धन जाइ छै ओहिमे, सबके हटा देबै, बिल्कुल नहि राखबै जी। और जी तऽ आइ आब बिहार के जे चुनाव भऽ रहल है ताहिमे अपने की जनता से अपील करऽ चाहै छी, की कहऽ चाहै छी? हमर तऽ इएह कहब हैत जे अमान्य करू, बहिष्कार करू, 16 आना बहिष्कार साफ कऽ किछु परसेंट जे लाभार्थी हेता एहि सत्तासँ और दलीय वो आदमी नहि मानता तऽ 10-5% अगर दै छथिन वोट तऽ ठीक छै, बाँकी लोकके नहि देबाक चाही। दोसर बात, ई कुसमयमे चुनावके घोषणा जे भऽ रहल यऽ ई सरासर अन्याय छियै, गलत छियै। ई जनताके बेवकूफ बनेनाइ और ई गलत समयमे अपन काज निकालैके सरकारके मंशा छै, से नहि हेबाक चाही। अगर चुनाव हेबो करे तऽ तेसर विकल्पके से ओहिठाम गुंजाइश छै और किछु लोग कैयो रहला हँ कोशिश, जे पता अछि जी, तऽ हुनका सबके मौका देबाक चाही। या हमसब कोशिशमे छी, अगर बनि पायत, स्थिति तऽ छै नहि या नहि समय बचलैए करैके, तथापि अगर भऽ सकतै तऽ ठीक छै, नहि तऽ हुनके सबके मदद कऽ के से निकालल जाय। हिनका सबके ठोकर देनाइ जरूरी छै। जी बिल्कुल ठीक छै सर, बहुत बहुत धन्यवाद। आइ अपने समय निकालिए, अपने एकटा व्यस्त जीवन जीव रहल छियै, ओहि व्यस्त जीवनमे मिथिला टीवी पर इंटरव्यू के लेल अपने समय निकालिए, ताहिके लेल अपनेके बहुत बहुत धन्यवाद। Thanks. नमस्कार। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाओ।